देखियो। की कालू, माथा दर्द करे की ज्यादा चले रहे रात में? ई तऽ हमर रोजे के ड्रामा। रोज आ रोज के ड्रामा, रोज के कुटनाइयो चले घर में। ए क्या कुछ भरि रात होइत हमे रहे। शुरू भऽ जाइ आज तऽ घरमे भऽ जाइ छियै मस्त। ई तऽ हमर सब दिना आदत आइए से थोड़ी पियै तऽ छियै। सब दिन आदत पी के पियै छियै तऽ कनिया ओना के जे मारै मारपीट छी करबे से आँय? शरम उरम नहि है कोनो गदर में। तऽ मतलब वएह तू समझाबै तऽ की तऽ कहब नहि मारबै पिटबै तऽ आधा आधा पीने राति रहितै तक तऽ चूरै फेर खून छियै। के नामा भऽ की जाइत तऽ रहै। होइत की मतलब हम तऽ सोचिते छलियै कि आइ जे किया तू कखनो मिलहो तऽ कहबे करबह, एहि तरह गलती किया करबह? ए। पी खा के जे है से तू जे घरवाली के मारै छै, किया मारै छै? दुनिया पी खाइ छै, तोर पैसा लै छै कहियो? पैसा के बात नहि 5 रुपया दे। यहाँ पैसा पैसा किया देब हम? तऽ हम हम किया दुनिया पैसा पियै छै तऽ देब? पिए पर की दुनिया कहलक? पियब, पिए दुनिया पर पियब। करत नहि कहत। आँय? घरवाली के मारै छै, घरवाला के तऽ लोक कहत नहि, घर के संस्कार ही ना। तऽ हमर घर बारी तऽ घर बारी के तऽ अहाँके आइ मारू। अहाँ मारै छियै, छोड़ा बड़ा तऽ छोड़ दे, पकड़ काल्हि के भागि छोड़ दे जाए बढ़िया से। रेल में कटि जाए। वएह कहीं कहै छै, हमर घर वाले दुनिया ओकर मारब अहाँके तऽ मारू तोरा आरके की जबरदस्ती। जाइ है? की जाए है? हाँ। काल्हि में दोसरो मारते पी के, तेसरो मारते, गाँव में चौथो मारते तऽ की तऽ वैसे आइए खराब के नहि ड्रामा होइ है। गाँव? सब पिए खाए है, सब मारे मोन मार पर मारू हम सब। केहन छै जे अहाँके मारू? जुबान खींच लेबै आ कहै छै अहाँके मारू। ए। आँय? बेसी पीने रहती तऽ फेर अभी ड्रामा भऽ जाइत। डरामा भऽ जाइत, अहूँके डरामा कऽ देतै, अहूँके छक्का छूटि जायत। आइ देखियौ। दिनसँ हम मारपीट नहि करतियै। पिनाइ तू छोड़ा सबसे पहिले। बुझलियै? नहि छोड़बह तऽ फेर खराब बात बोलतौ। एहि दुआरे पिनाइ छोड़, पीबह पिनाइ तखने तऽ झगड़ा होतै। पिनाइ हम कहियो आ नहि जब ये छोड़ब। पिनाइ छोड़ देबह, झगड़ा- झंझट नहि होतै घर में, झंझट की? मारपीट नहि आब होतै घर पी में। के आबै छियै, आब देखा अपने खा ले है आ हम केना एली, की केली, कुछो ध्यान तू भर 11 बजे 12 बजे तू मतलब हिले पिले खाना तब तोरा निकालि खाइ कम से निकालि कम रखि देते रहै। हैं? तू खाना- टाइम पर 8 बजे पहुँच जा। अहाँ तऽ वएह ने खाना बजब। लऽ कऽ खाइ छियै। आ बोली रे अपने लऽ ले। हँ तऽ की कहत? अहाँ आबै छियै ढारि कऽ, ओकरा सब चीज खोगै छै। नहि तऽ कथी वएह खबै? आनि सब कऽ- पैसा देबे करै छै अहाँ घर में कहलियै, जते कमा पैसा जाए दै सब छियै। जते कमाइ छै ओकरा आधा से बेसी पिए जाइ छै अहाँ। हाँ। ए पी जाइ छियै। झूठे से कुछो नहि आनि कऽ दै छै, कानैत रहै छै मम्मी। ओनाहिते हमर बेटा पढ़े हैं? लिखे है, ओनाहिते हमर ई है। ई है। देखा। बेटा पढ़ अपन बाबा नेट आबैत रहा बेटा के, ओनाहिते अथी लागल है, एकर काटल कपड़ा देखै छै, ओनाहिते पढ़े। हाँ। किया ने पोछि दै छह अपने? पोछि दै छियै, पोछि दै हम छियै। किया पोछि देबै? जब लिया अहाँ अपन देतै दोसर। हमर बेटा है, दुनिया नेटे लगल रहतै, ओइसे तोरा की जाए? अच्छा, कमा के दै छियै? हैं? तऽ कमा के दै छियै। एतना के हटा खटा शरीर कथी लए है? साँझ में आइया, साँझ में। साँझ में हिलले आइया, अखने साँझ जल में। खमाई तर जा रहल तेनाहिते। हाँ। छोड़ा भैया ना। खमाई तर जा रहल। अपने ओकरा पैसे देबे खाने करै जाइ छै, है। तारी खाना देबै, जाइ छियै। दू बोतल देबै। दू वएह में बोतल। मन अच्छा। पर आ सब ओएह मन पर तारी निकलि के जायत। बोतल से चूर देत पकड़ कऽ के बढ़िया। हमरा चुरत ये? के चलियो आयो तो कतऽ? जाओ ना। कतऽ? जाओ पसीखाना में। क्या पसीना कहि के देलियै मुँह पी लो, जाओ। आइ आइ जे मारलक कनिया चलियै? के, तऽ सबके हम तऽ जुटि जेबै। आइ करै पसिनिया लग छै। थोड़ी जाइ छियै, सब दिन जाइ छियै। सब देखा। सब दिन जाइ छियै। हमर घर में ओनाहिते रोज ड्रामा होते आ होते रहते। होते हाँ। तऽ हम समाज सब आबै छै चारि पाँच गोरा हाँ। आ आब देखो पकड़ि मारे कऽ चूरि देत पकड़ि के बढ़िआँ हम सब सँ। चूरि देबऽ। तऽ समाज हाँ। हमरा बुझि बहू के गेलह? सुधार के देखलक। सुधारि बहु हमर बहुओ तेहने है। अच्छा। हाँ, बहू वो नहि पीटतौ। तेहन यऽ। कहावत बहू में नीक नहि है, छै। हैं? अहाँ कहने बहू बहुत बहु सुन्दर नीक छै। रहते ना तऽ हमरा हाँ। सेवा पानी करती थे। कथी के सेवा ओकरे पानी कारण करब? हम आइ झड़का छी जे देत छियै बढ़िआँ सुन, सुन। बक्कर भऽ गेलियै सेवा हँ। पानी ए, करब। एकर एकर कहै के मतलब की है कि श्यामा में झगड़ा आ पंच भेल लबड़ा। हाँ। होइते ई नहि बोले कि अच्छा, सुधार देबै होइते। एक मिनट में, जा ना तू। आइ जाउ हमर ने बहु पहिले हमरे पीबऽ रहते, ना, हमर ओनाहिते बहु छै। दुआर भाय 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 करते रहि जेबह।